जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी, कैमरामैन दिलीपके संग। एखन बिहारमे विधानसभाके चुनाव सगरो चलि रहल छै, लेकिन ताहि बीच किछु पंचायतमे किछु समस्याके कारण जे छै से उपचुनाव भऽ रहल छै, चाहे ओ बहुत रङ्गके बहुत जगह समस्या भेलैए। एखन हमसभ दरभंगा जिलाके बेनीपुर प्रखण्ड अन्तर्गत रमौली पंचायतमे छी। नामाङ्कन चलि रहल छै, ओहूठमा उपचुनावके तैयारी भऽ रहल छै आओर हमरा सबके बीच एखन छथि कुमुद मिश्रा जी, जे नामाङ्कन करेलथि यऽ मुखियाके चुनावके लेल। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है अहाँके। जी, बहुत बहुत धन्यवाद। जागू मैथिली अहाँके जे चैनल यऽ, जते अहाँके सुनै देखैवला छथि, सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। की केना रणनीति एहिबेर चलि रहल छै? चूँकि 9 महीनाके समय, 9-10 महीनाके आगू समय भेटतै, 4 साल तऽ बीत गेलै, लेकिन एहि 9-10 महीनाके लेल की केना रणनीति चलि रहल छै? देखियौ, ई पंचायत चुनाव छियै, सबके सब जानै छथिन। जते भी एतऽसँ पूरा रमौली, बेलौन, किशनपुरके जे भी व्यक्ति छथिन, सबके जानै छथिन। हम 16सँ 21मे मुखिया छलहुँ एतऽ। हमरासँ जे भेल हम प्रयास केलहुँ। जेनाकि पंचायत सरकार भवन हमरा समयमे बनल रहै, हॉस्पिटलो छलै हमरा गाँवमे। ई लाइट जे अहाँ एखन देखै छी कतहु, लगभग हम 6-7 साल पहिले ही हम पोले पोले लाइट लगेने रहौँ पूरा। आओर अहाँ जानै छी, वार्ड क्रियान्वयन समिति ओहि समयमे चलै छलै, जे मुखियाके सिर्फ एतबी रोल होइ छलै जे अहाँ वार्डके पैसा दऽ दियौ आ बाद बाँकी ओ देखथिन, वार्ड सचिव या हुए। तऽ ताहिमे की भेलै, नहि भेलै, मतलब बहुत वार्ड केबो केलखिन, बहुतमे दिक्कतो भेलै, नहि भऽ पेलै, किएक तऽ सरकारोके कमी रहै छलै जे ओतेक पाइ नहि दऽ पबै छलै, पैसो पूरा नहि अबै छलै आओर किछु तऽ। लेकिन एक सालके ई टाइम छै। हम आब की कहूँ, पूर्ण दिलसँ महादेव छथि हमरा सामनेमे, हम प्रयास करबै जे हमरा पंचायतमे कतहु भी अगर हेतै, जतेक काज एक सालमे, ओहिसँ बेसी होइ। आओर मुखियाके एगो कर्तव्य होइ छै सबके दुःख सुखमे खड़ा होइके लेल, ओ हम हमेशा प्रयास करबै, दिन राति 24 घण्टा। जेना हमर जखन जिनका जरूरत पड़तै, हम 24 घण्टा रहितो छियै। अहाँ पता करब, हमरा जे भगवती शक्ति देने छथि ओ हम। चूँकि देखियौ भाइ साहेब, हमर ईमानदारीसँ ई लाइन भऽ गेलै। हम 25-26 सालमे मुखिया बनलियै, इएह पंचायतके आशीर्वादसँ बनलियै ने। आब हम कतऽ जेबै? आब हम की करबै? इएह आशीर्वाद देने छै, इएह पंचायत हमरा बनेलकै, तऽ हम ककरा लेल करबै? चूँकि ई हमर ईमानदारीसँ ई हमर लाइन छियै। दूटा लाइनमे हम नहि रहै छियै, तीनटा लाइनके हम काज नहि करै छियै, सिर्फ हम इएह करै छियै राजनीति, यानी कि पंचायतके या रमौली, बेलौन, किशनपुर, एतबीमे हम जुड़ल रहै छी। तऽ आब अहाँ सोचि सकै छियै जे हम जे प्रयास हेतै से तऽ पंचायतेके लेल करबै ने। ई आगामी ई जे मानि लिअ, अगर चूँकि जनमत अगर अहाँके संग रहै छथि, लोक अहाँके चुनि कऽ आनै छथि, तऽ ई 10 महीनामे कोन काजके प्रायोरिटी देबै अहाँ? सरकारके देखियौ, सरकारके गाइडलाइन रहै छै, मुखिया आम सभासँ ओकरा दै छै, लेकिन गाइडलाइन सरकार 100% सरकार चलबै छै अपन गाइडलाइन से, तऽ अहूँ बुझै छियै, सही बात छै। तऽ ओहि गाइडलाइनके मुताबिक जे भी वर्क हेतै, तऽ हम तऽ कहलहुँ जे बेनीपुरमे आओर पंचायत छै, कतहु हेतै तऽ हम कोशिश करबै जे पहिले एतऽ। आओर हम सरकारके जे भी काम हेतै तऽ ओकरा बहुत पहिले करैके प्रयास करबै। वएह तऽ काम भेलै। आब हम मानि लिअ ई तऽ नहि कहब जे हम ई कऽ देबै, ओ कऽ देबै, ओना नहि भऽ सकै छै। सरकारके जे नियमके मुताबिक जे भी काज हेतै, सबसँ पहिले अगर कतहु हेतै तऽ हम प्रयास करबै जे हमरा पंचायतमे होइ। हमसब चूँकि आइ नामाङ्कन भऽ रहल छलै हँ, तऽ सब गोटा, सब उम्मीदवार सङ्ग हमसब लगातार जे छै से बातचीत कऽ कऽ अहाँ सबके देखा रहल छी। लेकिन हमर सबके प्रयास रहत जे काल्हि परसूमे जे छै से पूरा पंचायतमे जतेक वार्ड छै, हर वार्डमे घुमबै आओर ओहिठामका जे जहाँ समस्या छै, जे नीक मानि लिअ काज भेलैए, हर एक चीज अहाँ सबके देखाबैके कोशिश करब। ओहिठामका स्थानीय लोक सब सङ्ग बातचीत करब, की केना की हुनकर सबके समस्या छै ने, हर एक चीज परमे बातचीत करब। तऽ चाहब लगातार अहाँ सब बनल रही आओर वीडियोके शेयर कऽ ली। एहि पंचायतवासीके ई एखन देखबे केलिए, सब रमौली, बेलौन, किशनपुरके लोक हमरा साथ दऽ कऽ ओतऽ तक लऽ गेला, हम बहुत ज्यादा आभारी छी। जीत हार अपना जगह छै, लेकिन बहुत खुशी होइए जे लोक हमरा मानै छथि। ताहि दुआरे एहि पंचायतवासीके एक एक व्यक्तिके हमरा तरफसँ लास्टमे प्रणाम। जँ कोनो गलती भेल होइ तऽ एतहि माफ कऽ देता। ठीक छै, सब गोटेके प्रणाम। सब गोटा वीडियोके शेयर कऽ लिअ। एहिके संग जय मिथिला, जय हिन्द।